खियेबै हम, काटि के आनबै हम, भैंसी के सब चीज करबै हम। आ एक जो घर की छै चिकन ठोपी, ओ जना से तऽ जना से दूध नहि छै यै, दूध नहि देबै, दूध नहि यऽ। जेना लाभ नहि रहै छै नैहरा से भैंस तऽ नहि करैत रहै छै, लाजो नहि रहै छै। एकटा भैंस के कुछ नहि करै छै बजर खसुनिया, कतऽ रहै छै नहि रहै छै, खाली दूध फाटै लए। दूध कखन दे, एकटा पानु के पानि टा नहि देना छै जे पानि पीतै। हाँ और टेंशन नहीं लेने तू। ओए कथी ले बड़बड़ करी अंगने जो। ए, अंगना की ले जेबै? अंगना जो अंगना जो करै छै। तो भैंस का कौन इंग्लिश पढ़बै छी तू? नहीं बहरिया से बात कर के अपना बहरिया से। हाँ कौन की हाल खबर? ए भैंस का भीसा चली ना। अच्छा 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 सुनो ना, कहै छै मलेशिया जाके लागी 10,000 टका लै छै, तऽ अहाँ 4 लाख केना के लै छियै हजूर? ए ई कहै वाला बात मात्रे छै सरकार के लगै छै, लेकिन 4 लाख कहू तऽ सरकार जे जनता से आँखि में धूल झोंकै छै, ई नीक बात छियै? कहै छै 10,000 टका मात्रे खर्चा होइ छै मलेशिया, दुबई, सऊदी अरब जायमे। अरे ई बात केना कहै छै? अहाँ जेबै तऽ जाउ, नहि जेबै तऽ नहि जाउ। एकरा मीडियाबाजी करब, एकरा ऑल दुनियामे फैलायब। ठकबाजी करि रहल छी अहाँ आरके। नहि जेबै तऽ नहि जाउ। बाबू से भेंट करा देबे वृदावी मंत्रालय में हम जाकर। अरे गरे नेता से संग नहीं जाइए पर रुकल भैंस दू। अहाँ की करै छी से हम भैंस धोबियै? फोन करे छै से नहीं देखै छी? कोन इंग्लिश को फोन करै छै? भैंस धोउ ने, हम कथी लए धोब से? हमरा भैंस धोले से हम धोबै? आ अथी छोटकी कतऽ गेलो? हम केहन गेलु, कतऽ गेल से? अरे छोटकी ये, छोटकी, अरे या ना कोना चाहिए? की कहै छै ये? कथी लए हमरा हल्ला करै एजेंट छियै? लए जाय पड़तै, भैंस दूध लिए ना। छोरा काम नहि छलै दूध हे खातिर। कतऽ दूध ले ने भाई, भूस दूध जाय ना। अहाँके नहि होइए दुहल हम जे भैंस ओए, धोबै? दूध दुहतै ओ तऽ डहि डहि के मारै छै। कहिया दुहतै? कहिया कहिया एकटा मर बात, कहिया कहिया मरले। एकटा बात कहू तऽ, अपन बौआ खातिर दूध किन भैंसी किनलियै ने यै? हाँ। आ ई कहियो एक चुरुक दूध बच्चा ला नहि कहै छै जे हँ रहलै तऽ आब राखि दै छियै। ई मोटकी चोरा चोरा के छालही आ दूध सब हर पेट लै छै घर मे के डहन मरू एहन छै। ई हमरा बेटा के देखऽ नहि सकै छै, तब बाझिन छै, तब लाज बाझिन। नहि छौ ओकरा जे खा के पानि हराइ छै से लाज नहि लाज नहि होइ छौ तोरा? लाज नहि होइ छौ बाझिनिया? लाज। तोरा लाज ए। तब तोरा मुसरियो ने गिर। अरे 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 बाझिनिया कहीं एकटा के बात नहि कहता तऽ। कहलकै कि सतमे मानै छै बरे, तऽ कहलकै नहि से देहे कहै छै। हमर कनिया या हमर बेटा सुखायल जाइ छै आ तू जे छै हाथी जोकाँ नमरायल जाइ छी, ई एकर मतलब साँचे बात कहै छै तब ने एना भेलैया। सच्चे गप खाइ छै तऽ अहाँ खाइ छियै तऽ सुझै नहि यऽ जे की खाइ छियै से? हैं, सच्चे गप खाइ ये छियै। लोहिया में जे औंट के दूध छोड़ि देने रहै छियै, हम तऽ कहै छियै कि बिलाइ खाल छै, बिलाइ कोन खेतै? ये खा लेने रहै छै ओहि लाइल के सब छाली आ डाढ़ी। अच्छा माय से हमरा ई बात पता लगबा दे। सुनू ने एगो बात, कखनी फैसला कर लिअ। बउआ गा, अरे तेरी को छोड़ा देखै छियै जे लौट ले जाइ छै। हमरा छोड़ा तऽ मन के देखते रही। अहाँ जे कहै छियै हमरा मौसरी नहि खसलै, नहि खसलै तऽ अहाँके बेटा के ले जाइ छी कोरा के लेल। हँ किया अभी ए गिरल तऽ रहतै मुसरी तऽ ने। लाज होइ छौ कि नहि? एना नहि बाजही ना। केना नहि बजतै बाजर खसुआ? बेटा बेटी भेल रहतै तऽ ने बेटा बेटी के रकम जानती ये भेल मरम तऽ नहि जानतै जानबै। कतऽ आ ई से? बेटा नहि आँय? चोकर। तऽ मानतियै ने अपन बेटा जकाँ। ले ले एक बेर कोरा के ले। एको दै दै छै लैला जहाँ लिअ कि नहि लिअ, नहि दै छै तऽ कहै छै कि हमरा बच्चा के देख जरै छियै। तऽ जरै नहि छियै। देखू एकटा बात कहि दै छियै या, अहाँ तऽ एकदम 24 घंटा जखन तखन विदेश जेबै विदेश जेबै लगल रहै छियै। अरे आबै छै हम माय के जो फैसला कर। बाजार खसुआ बक लेल हा तोरा कहि दै छियौ, हमर बेटा के जे तू देखऽ नहि सकै छी ने से कने आँखि दुनू जे छौ ने से तोहर आँखि हाथ आ मुँह समझ तोहर ले। जे हाथ एना एना बुझलियै? चमकै छै ने, मुँह एना एना पटर उठै छै ने, मुँहे पकड़ि कऽ तोड़ि हमरा देबै। तोरा नहि एना बुझलियै के ने? तेला पर मसाला पीस देबौ, कान बुझलियै के ने? इतना के चापि देबौ हमरा मिर्गी जोर करबी तऽ। तोरा लाजो मिर्गी नहि जोर छै सौ। तोरा लाज होइ छौ ने, सौ लाजो दिन होइ नहि छौ छै। लाज। बेमारी बाली न, बजिनिया तहन कहीं कुश्ती कहीं तऽ तोरा कुश्ती पकड़त, तोरा बियाट पकड़त। गै हम अपन बेटा के खाय खातिर भैंसी किन लियै 1.5 लाख टका में, तोरे के मोटकी तोरे देह पालै खातिर, तोरा तोरे की देह भेल पालै छौ? खातिर। तोरा की भेल छौ? गुनाह हमरा की भेल छौ? तऽ हम तऽ बेटा जान गेलियै। तोरा की भेल छौ? भऽ गेल छौ? तोरा की भेल छौ? जे नहि बाबर पटाइ छै, नहि खाइ खसनिया छी। कहीं के डकिनिया कहीं के नहि लाज तऽ। नहि छै खा ले। रहै छौ। दुआर पर घर पर देखा लोग जाइ छै तोरा आर के जे एते जे करे जाइ छी सब टबा एते घिनवा घिनमी के करे कथी के घिनवा घिनमी हमर बेटा खातिर 1.5 लाख में भैंस कीन लिया कि एकरे धोबिया धोइ के लए गेल छै खाइ जाइ छै खूब के से धबिया धोइ के लए गेलै तू एकरा बड़ा लगल रहै छी एकरा कतऽ के दए आबियै भगा दिए गे जखन से अंगना से एतऽ भगा एलै, दिए एकरा सुनै छी भैया जखन से एतऽ एलै ने तखन से हर बखत एकटा घी हमरा नहि बेटा हुआ के दै छै देखै छी। छालिए ओइल के खा लै छै तऽ खेलकै तऽ की भेल किया एकरे खातिर भैंसियल छै कि हमर बेटा खातिर घी हेतै तऽ हमर खेतै हमर बेटा दूध छाली खेतै हमर बेटा जे देह मे के लगतै खाइए लेलकै ठोबू तऽ की भए गेलै एक ठोप एते भैंसी दोहै छै सब हमही खा लै छियै मैं देखी तऽ केना केना बाजै छै घास कथी के लाज काटतै होइ ई। छै भैया, एक मुट्ठी नहि दै छै हम चुप दै भैया। गार हे ले लाज होइ छै गेलै। प्रति रामलाल भैया के बड घमंड छलै सर जकरा जकरा देखलियो दुईटा बहुरिया ओकरा अगला महीना महाभारत सत्संग आ होइत रहै छै हर भैया, समय। मैं ई तोरा कतऽ अंगना से? में भागवत आर जाम सत्संग प्रवचन नहीं होइ छौ रे ऐ, खाना ताक, तू बड़ी कतऽ से खुशी पोलियो मची लगला ना। 24 घंटा बीच में हमरा आरके घर में झगड़ा होइ छै, जे टपैत जाइ छी। घमंडे टूटि गेल हेतै रामलाल भैया के गोबा करै छै मजा आबि गेल। खुशी मची अहिना झगड़ा करैत रहब भोर साँझ हम चाय द्वारा एकदम देखेलिए पिटी टांग वाला कहीं के नहीं भैया गे ना, ना, कमाल लड़का छौ दुकान कमाल कथी पुतौ करै कर कर के लाभ लिअ बुझली ना भैया गे सुन एबरी की कर एबरी जे छै सम्मेलन होय वाला छै बुझली आ रामलाल भैया के दुनू मौगी के जे छै ने ओहिमे भाग लिया दे ई सब फर्स्ट प्राइज लाभ तू बुझली ना लड़ मौगी लड़ के फाड़ा मारि के लड़ के करैत रहतौ लबरा कहीं के नहीं तर लबर थोथा की बदल खसवा एकटा लोगो एलो की कहलको की कहलकै नीक भेलो की ने कहलकै? अहीं कारण से ई मोटकी के कारण से कहै ए छी। आ कारण से भगा देखै खाली हमरे नहि। कारण से कहै छै हाँ। ई जा कहै छै मैं माँ नहि तखन तू कहै छै जे बजित कहै ना छी छली हम सुनै छलियै अंगना मे तोरा एकटा मुसरी नहि गिर तोरा ई बात बहिना छै ओकरा किया ने कहना कहबै चाही किया ने कहबै हमर बेटा के देखऽ नहि सकै छै फुटली आँखि किया ने कहबै गै तोरा से तऽ पहिने बूढ़ हेतै इएह या मरतै इएह पहिने मुक्ति देतै मुँहमे इएह उएह नहि दिया देबै हम अपन बेटा ए, के, नहि नहि दिया दिया देबै दै तऽ मैं आया नहि दिया हमरा देबै। मसरी खस आ के ओकरे कहतै पहिने बड़का माय नहि खसले तऽ कनी नहि हो जाइ जमान नहि कहतै नहि कहतै हम अपन तोरा बेटा। वएह बेटा नहि मुँह तोड़ि देलकौ तू ओकरा सोझा बेटा से ओकरा नहि तू दूध तोड़तै देलही ओकरा तोड़तै ओहिना ने हमरा तोड़ के लौटतै तोरा तोड़तौ बड़का माय के देह में नहि भूख गिरतै। 24 घंटा ओकर पास किया लऽ के बजै छै यार ए तऽ ओकरा कोइ नहि जाने बाल बच्चा छै नहि ओकरा दिस घर वाला छै नहि ओकरा कोइ छै तऽ हमहूँ एकरा सहारा नहि देबै कतऽ जेतै बतियाए जे हमरा बाल बच्चा के तऽ ओकरा कहि कानतियै ओ तऽ भगवान के हाथ बच्चा छै भगवान केहन बेईमान रहे भगवान से बेसी बेईमान हमर घर वाला भए गेलै जे हमरा आब की नहि करब? चुप, बदलकै। नहि कानब। डॉक्टर लग नहि जाइ छै वैद्य लग नहि जाइ छै, अरे सुन ना हमरा जिंदा छै ना तोरा दुख नहि ने हुआ देबह आ ओ छौड़ो रहै छै ओकरे पार्टी मे बहुए भाज मे एकटा अहाँ जे मैं नहीं रहती है तो मैं तो नहीं रह सकती है भगवान के कोन गई लागी हरा हे, जकरो छै तकरो वएह दशा जकरो नहि छै तकरो वएह दशा चल हम छै तू टेंशन नहि ले ना तोरा कुछो के दुख हम नहि हुआ देबै।